जेकरा जिमूतवाहन व्रत सेहो कहल जाइ छै। जितिया पर्व आश्विन मासक कृष्ण पक्षक अष्टमी तिथि के मनाओल जाइ छै। ई व्रत 3 दिन तक चलैत छै। पहिल दिन के नहाय खाय कहल जाइ छै। एहि दिन माय सब पवित्र स्नान करैत छथि आ शुद्ध भोजन ग्रहण करैत छथि। नहाय खाय के दिन खास भोजन बनाओल जाइ छै, जाहिमे माछ, दही, चूड़ा, साग आ परंपरागत व्यंजन शामिल रहैत छै। दूसर दिन माय सब निर्जला व्रत रखैत छथि। ई व्रत संतानक रक्षा आ दीर्घ आयु लेल कयल जाइ छै। एहि दिन जिमूत वाहनक कथा सुनल जाइ छै, जे अपन जीवन त्याग कर दूसरक रक्षा के संदेश देलथि। कहल जाइ छै जे राजकुमार जिमूत वाहन नागक रक्षा लेल अपन प्राण तक बलिदान कर देलथि। माय सब पूजा करैत छथि आ भगवान सँ अपन संतानक मंगल आ सुख समृद्धि लेल प्रार्थना करैत छथि। तीसर दिन व्रत खोलल जाइ छै। एहि दिन माय सब पूजा कर भोजन ग्रहण करैत छथि। जितिया पर्व केवल व्रत नहीं, बल्कि मिथिला के संस्कृति, आस्था। एहि पर्व में पारंपरिक जितिया गीत गावल जाय छै, जे मिथिला के लोक संस्कृति। व्रत पूरा रात श्रद्धा आ भक्ति संग निभाओल जाइ छै। तीसर दिन व्रत खोलल जाय छै। पूजा के बाद माय सब भोजन ग्रहण करैत छथि। जितिया पर्व माय आ संतानक अटूट प्रेम के प्रतीक छी।